की हाल छै यौ मिथिलावासी सब? आशा करै छी नीक जकाँ हैब। हमहूँ एतऽ बड़ा नीकसँ छी। तऽ चलू आजुक ब्लॉगक माध्यमसँ घुमाबी हम अहाँके बाबा धर्मेश्वर नाथ महादेवके दरबार, जेकि लहेरियासरायमे अवस्थित के एम टैंक पर स्थित अछि। Music by Shams Jamil. बताबैत चली, बाबा धर्मेश्वर नाथ महादेव के दरबार लहेरियासराय टावर से तकरीबन 500 किलो 500 मीटर के दूरी पर अवस्थित अछि। एहि मंदिर के लगभग 300 वर्ष पूर्व निर्माण भेल छल और के करौने छलखिन तकर कोनो पता नहि। मत दुख ककरा बताबे सबटा मनोरथ के। तऽ आउ आ सुन्दर सन भजनक साथ हम अहाँके दर्शन कराबी कन्हैया मिसर पोखरि बाबा धर्मेश्वर नाथके दरबार, जाहि गीतमे अपन कर्णप्रिय शब्दसँ स्वरसँ जे सजौने छथि हुनक नाम छियनि भाई राजीव रंजन जी। तऽ आउ हुनक गीतके साथ आनन्द ली और बाबा धर्मेश्वर नाथके दरबारके भ्रमण करी। और जँ एहि वीडियोमे अपनेके नीक लागै तऽ एक बेर लाइक, कमेंट आ शेयर अवश्य टा करी, ताकि हमर सभक मनोबल बढ़ै और अहाँ सब लग एहने नीक नीक कंटेंट लऽ कऽ अबैत रही। अपन दर्द हम कहबै ककरा, जिनगी दुखक पहाड़ कांवर ला हम चलबै कहिया, भेलो ने होइया ठार। कोन दुनिया में हूँ छी बम भोला, कोन दुनिया में हूँ छी बम भोला, सबटा व्यथा अब कोना बताबे, सबटा व्यथा अब कोना बताबे। Music by Shams Jamil. पाथर बनल छी यो शिव शंभु, होयन कनियो दरे थमने रही गंगा के लहर के, हमरो मेटू दुख वेग। ऑर्डर दानी कश कता दा एलिए, ऑर्डर दानी कश कता दा एलिए, व्यथित हृदय कोन भजन सुनाबे, व्यथित हृदय कोन भजन सुनाबे।